वाह, एखन जे हमरा खसि पड़ै वीडियो मिलियनमे चलि जेतै। सही ने भाय, दुनूमे से कोइ तऽ प्रोग्रेस कर जिन्दगीमे। अपना सब भाय पूरा बनबहेर जेना कऽ रहल छै। के काज कथी करै लए जंगलमे तऽ कथी मच्छर काटैए, माछ मारै लए केना बोनमे बैसल ढोरिया धऽ लै सीधा एकरा पीठमे। साँप से ओकरा डर होइ छै जे जीवन भरि हर चीजसँ डर। गाँवमे छी ताहि दुआरे हमसब ई आनन्द लऽ रहल छी। बाहरमे रहितहुँ तऽ अखन तऽ ऑफिसमे रहितहुँ ने। एहन माछ फसलैए, हरियर माछ। शाकाहारी आदमी देखै माछ धाइ सकै छै तरकारीमे। ई शाकाहारी छै माछ। अपना हाथमे की छै? अपना सब सनगोइ पोस भाय, जे पोखरिमे अन्दर जेतौ आ माछ निकालि कऽ आनि कऽ दऽ देतौ। हँ, नहि तऽ बिना कान वाला सनगोइ पोसऽ पड़तौ, जे सनगोइके कान नहि होइ। ओ कोन सुगर कहै छलियै? बनैया सुगर। बनैया सुगर। माछ घीच खाली टाइटमे। देखियौ यहाँ के माछ के नाश्ता, देखियौ नाश्ता इम्हरो। लड्डू देलियै से देखाई ना पहिले, कतऽ से लड्डू आनि कऽ देलियै हुआ। नाश्ता माछ के लड्डू देलकै या हुआ। देखियौ, पटना से नरेंद्र पटना से नैवेद्य भऽ देखियौ, कनि कनि बचले छै। कोन लड्डू? महावीर मंदिर पटना के नैवेद्यम दऽ कऽ ई सब माछ के देलकै या लोभेलकै या जे प्रसाद पर आबै। बताउ। 90 रुपया के लड्डू बुड़ि गेलै भाई। ई छै अहाँके थर्मोकोल वाला प्लेट। ई सब जे अइ, ई सब ठाम के पोखरि के खास कऽ कऽ लोकसब आब एकटा अथी बना लेलक। जेना शहर सबमे नदीके बना देने छै कचरा फेकैके डस्टबिन टाइप पर, तहिना ई पोखरिके आब अहाँके गाँव घरमे नाला तऽ कचरा सबटा पोखरिमे लोक देबऽ चाहै छै। देख लियौ पोखरिके हालत। आओर ई घरके सामने वाला पोखरि छै, एते सुन्दर पोखरि छै, एकरा बर्बाद कऽ देल गेलैए बस ई कचरा फेक कऽ। जे कि ओ कतहुसँ छी, अगर अपनो घर लग करै छी तऽ गलत करै छी, नहि करू ई, किएकि सुन्दरता छै पोखरि। पहिलेके जमानामे एकरा बहुत वैल्यू छलैए। आब तऽ लोकसभ भरा भराके जमीन बेच लै छथि, एकसँ एक चोरकट लोकसभ छथि, लेकिन खरीदल पार नहि लगै, बेचल धाँइ धाँइ, से वला बात। पोखरिके हालत हम तोरा देखा रहल छी। देख लियौ ई गन्दगी देखियौ। ये छोटका छोटका माछ सब खाइए, लुप लुपबैए खाली। रौद एहन कड़ा छै जे अमेरिकन के रसियन के जो बैसा दे तऽ वेस्ट इंडीज के आदमी एहन कारी भऽ जेतै, तेहन रौद लागै छै। से विचित्र रौद छै, कारी कऽ देतै एकदम। देखियौ रौद, अजीबे कड़ा रौद छै। हमसब आओर मे छी बैसल नुका कऽ। देखियौ ई डूबते फ्लोट, माछ ऊपर एकदम लुबलुबा तरेरा। गाँवमे कहै छै पुल्ली। हँ, अंग्रेजीमे फ्लोट, तरेरा, पुल्ली, किछो कहि दियौ ओकरा। आबि जो भाई, एते लऽ के ओतऽ तक आबि गेलै। ऊपरे आबि जो। की खाइ छै? जो ने यौ, पूरा गुबा देलक। अंदर लऽ कऽ चलि जाइए, घिचियौ ने। खा दै छै। नाटक करैए ने। घीच दियौ एक बेर अंदरे लऽ कऽ। से गया पहुँचा दे। पूरा पूरा अंदर लऽ कऽ चलि जाइ छै फ्लोटके, तैयो नहि घिचै तरेराके। एगो मारियो झटका उड़ा दियौ। कतै रे खेलक बोर, देखी ने भाई, सुनल कतै कतै रे खेलकै बोर। इम्हर देखी ने, गौरव वला मे गोतै छै। खा गेल बोर, देखलियै? भरि दिन तऽ जे केलक, आइ फेर। छोट बोर देबै ने, धाँइ से घिचा गेल। बड़का बोर दुआरे नहि होइए। तू एक बार ट्राई कऽ देख ले, छोट बोर में घीच कऽ एखन कऽ छै। आधा घंटा से ऊपर भऽ गेलै छोटे बोर पर, लास्ट में बोर बढ़ाबऽ पड़ै। नहि भेलै। कछुआ खाइ छै। गौरव पर आब उम्मीद हमरा नहि जा रहल नहि गौरव। नहीं नहीं, माछ नहीं चाहिए। महाबुर्बक बना रहल है। आइयो तऽ बढ़िआँ तऽ बुझली भाई की माछ कीन कऽ आनैया, तहन धऽ दैया, तहन खींच। जो ने बुलेट लऽ कऽ ने। माछ छोटकी बंसी घीची, पोठी वाला अगबे पोठी घीचै छी, बड्ड खेतै नहि। 100 टा पोठी पुरा देलियौ तऽ तुरंत देख। पत्ते खींच लिअ। कछुओ एनाहिते खेत अंदर। बुर्बक बनबैया ने आ निकल तऽ एक चाट खींच देबै कछुआके। काय निकल छलै एनाहिते नहि। आइ कोनो उम्मीद नहि छै माछके हमरा बुझाइए। हँ, आइ अहाँके माछके उम्मीद नहि अइ, साफे खतम अइ, चैप्टर क्लोज। यानी बरसात अगर भऽ जाय एखन तऽ खूब माछ खाय लगतै बंसीमे। बरसातके, बरसातोके उम्मीद नहि अइ, माछोके उम्मीद नहि अइ। एहन माछ फसलैए, हरियर माछ। शाकाहारी आदमी देखै माछ धाँइ सकै छै तरकारीमे। ई शाकाहारी छै माछ। शाकाहारी माछ फसलै। ओकरा लए छै। आब जे एकटा बात आओर भाई। ई कोन माछ होल? शाकाहारी गैंची। अपना सब जे जे छै या हम चर्चा कऽ दै छी, तऽ अपना सब जे पाग पहिराबै छै ओकरा सब लए इएह ठीक छै। हँ, निर्लज्जा सबके ने, जेकरा तेकरा जे पाग पहिरा दै, कुत्ता बिलाइ के जे पहिरा दै छै, ओकरा सब लए इएह स्वागत छै। अच्छा, इएह गर्दन में दऽ दे या कहीं माला है। मारि छै भाय, ओकरा सब लए कोनो कमी नहि छै, खूब पहिरा देल जाय। पुआ खाइ छै भाय, बेवकूफ बनबै छै एकरा किछु नहि शौक। एकटा पोखरिमे अहाँके हमसब आब फेल भऽ गेलहुँ की भाय, माछ नहि भेल होए, छीप के बान्है छथि, की करब? माछ नहि भेल, माछ नहि है। देखियौ दुनू बंसी। आब जेबै ओ वाला पोखरि मे जाहिमे खूने खाली भेटतै। हँ, खून खून वाला पोखरि जब जंगली माछ बेसी छै। फेर कहि दै छी पोखरि नहि गिनबियौ, गलत बात। आब दोसर पोखरिके यात्रा छै ने रौ। ओह, अकच्छ छी, माछ भेल नहि, अकच्छ छी। एहि जगह पर एकटा वीडियो अहाँके 2024 मे वायरल भेल रहै। एहि चदरा पर माछ ढप ढप मारे। जेबै कैंसिल करबै। कतऽ? ओहिमे। जाइ छी तऽ देखबै। देखियौ ने पहिले डॉन कतऽ गेल, डॉन। करत दोसर बंसी चेंज करत। बंसी बदलली? कहाँ छौ बंसी? पंखा से ले। वाह ना, क्रिकेटमे नहि बैट बदलै छै। आब अहाँके ई पोखरिमे मारबै, एकर नाम छै बिसहे। लेकिन हमसब ककरो उपद्रव नहि करै छियै, कनि मनि मारलहुँ, छोड़ि देलहुँ। यौ, एहि लए कहलहुँ हेँ जे उपद्रव नहि करै छियै, कियाकि पहिल बात तऽ पोखरि अपन छै ताहि दुआरे, आ दोसर बात अगर उपद्रव करै तऽ जाल नहि फेकवा दैतियै, शहद नहि मारि दैतियै। बंसीसँ टाइम पास करै छियै हमसब, बंसी मतलब टाइम पास। अगर उपद्रव करऽ चाहब तऽ शहद मारि देब, जाल फेक देब, किछु कऽ सकै छी, लेकिन एकदम हमसब प्रेमसँ करै छी टाइम पास। पूरा अहाँके मखान छै रोपल, अखन पैघ नहि भेलै। एहिमे अहाँके किछु ने किछु सिंघी मांगुर खाली एहिमे बेसी छै। अपना सब भाय पूरा बनबहेर जेना कऽ रहल छै, बनबहेर नहि कहै पहिले से छी अपना सब। हँ तऽ गहीर तऽ छैहे, तऽ गड्ढा पूरा गड्ढे छलै भाय, ई तऽ पूरा गहीरे। वाह, एखन जे हमरा खसि पड़े वीडियो मिलियन में चलि जेतै भाय। ओकरा जो ना रे समोसा सब खुएबो साँझमे। नहि, पानि हेतै, हेतै, देखी तऽ। हँ, कते? हेतै। कम कर। नहि, कम करू। सुखायल छै। नहि, कम करू अहाँके। माछ खेतै अपने आ पानि कम करबै हमरा से। माछ हम मारलहुँ अहाँके, लेकिन ई चीज हमरा आइ तक नहि भेल अहाँके। हँ, आ माछ जे कि हमसब कते दिनसँ मारै छी, अपनो नहि याद है। लेकिन जे छै से बन्ने अहीं आबी एहन बकले जेना। नहि नहि, खान खान साहब हुए। ई कोन बान्ह बनने छी रे? ससर फानी केने देने छी। दूर बखा सही ने भाई, दुनू में से कोई तक प्रोग्रेस कर जिंदगी में। हाँ, और के काज कथी करेला जंगल में? तऽ कथी मच्छर काटी है, माछ मार लिखल केना बोन में बैसल है। देखियौ, एकदम पूरा बोन में जाके बैस गेल छै। ई तऽ फरीच में छथि, ई छथि बोन में। एहि पोखरि में बड़का माछ छै। माछ तऽ एहिठाम नहि खाइ कछुआ। एहिमे कछुआ नहि के बराबर छै की भाई? माछ आबि जेतै। हँ, ले जोसा के कोनो फायदा नहि, जोश में होश गवा देली। मतलब एकटा बंसी दाँत तक तोरा हेतौ काटल? नहि, अपने से काटि ले, कम से कम खाइए। तऽ गाँवमे छी ताहि दुआरे हमसब ई आनन्द लऽ रहल छी। बाहरमे रहितहुँ तऽ अखन तऽ ऑफिसमे रहितहुँ ने की, अखन ऑफिसेमे रहितहुँ। गाँवमे छी तऽ बैसल छी, बेरोजगारी छी, बुझिते छियै, टाइम पास कऽ रहल छी। आ हमरा सबके ओहन रोजगार हमरा तऽ नहि चाही, हम इएह बेरोजगारिएमे ठीक छी। चाँद तारे तोड़ लाऊं। खाली ढोरिया नहि आबै। ढोरिया धऽ लै सीधा एकरा पीठमे। साँप से ओकरा डर होइ छै जे जीवन भरि हर चीजसँ डरल। हम जंगलेमे सुतलहुँ उठलहुँ, खेत पर गहूँम सब देखै लए, हमरा की साँपसँ डर है? सुति रही आ ओकरा कहियो चिन्हबो नहि करै, केना आबि गेलै बजेला पर? हँ, बड़ा हैया, देखी ने भाय, खुश भऽ गेलौ, पैरके बीचमे घुसै छौ। एकटा मरि गेलै। ए इहो पोखरिसँ निराश भाय। हेतौ तऽ फोटो भेज दी। हाँ, माछ नहि भेलै हेतौ। चलू आब घर चलू। तऽ आब घर चलल जाय, माछ तऽ नहिए भेलै, घर चलि जेनाइ बेहतर छै। कियाकि रौद एहन कड़ा छै, ई सब एखन आओर मारत, हेतै नहि हेतै पता नहि। हमरा किछु किछु काज अइ तऽ हम निकलि गेलहुँ हँ।